नमस्कार, हम राम खेलन। चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे। बुझलियै ने, बकरी हमर धरा देलियै, ओहि दिना रोडे रोड चलि जाइ छै, ओना ककरो धान मे जेतै। ला हम बुझलियै? काटि घास जाइ छै, ओकरा मालिके ने काटि लेबै ने। माल ने जाल छै, एकटा बकरी छै। कतौ बुझलियै? घास काटलो के बजतै? ने दसना काका मे काटि लेबै, दुनिया के घास छै ओकरा मे। ओ नहि बजतै ने। कथी लए बजतै? ओकरा कोनो चीज के कमी कते छै? घास काटलो एक छिटा। ए, रोपै लए गेलियै तऽ 15 दिना तक तऽ लगातारे ओकरा मे रोपलियै यहाँ, तब तऽ ककरो मे जाइए ने दैया। आबै रामचंद्र भैया तऽ कहे रहो, हमरो के बनि नहि दै छियै आ एक मुट्ठी घास काटि लेबै तऽ की भए जेतै? जाउ काटि ले, हम जाइ छियै दिना बकरी लए कऽ, देखबै जेना जेना चरै वाला छै, चरा कऽ नेने आबै छी। अरे तुरंत आब के एही सबमे रहबै हमहूँ। एते या हम घास काटै छी। तते रोग छै ने, क्या लाइयो छै, बच्चा बच्चा काटऽ पड़ै छै। आब मालिक ने काटबो न तऽ हेतै? दू मुट्ठी घास कते देर लगतै काटै? रोज से तऽ सब कराबै छै। रौदसँ मरि गेलै, भए गेलै। एक एक दू मुट्ठी घास काटबै ने बकरी। बाप रे बाप रे, रोज आबै छियै देने, रोज देखै छियै, हमर सब दिन घास काटल चलि जाइ छै। आइ आइ हम दुपहरमे कतहु नहि जेबै, आइ भरि दिन दुपहरमे एहिठाम रहबै आ ओहि घास कट्टीके पकड़बै, आइ ओकरे इलाज करबै। साँझ आबै छियै तब नहि पकड़ाइ छै, भोर आबै छियै तब नहि पकड़ाइ छै, दुपहरमे आइ कतऽ जेतै? आइ तऽ देखनैए छै। हम अपना बापके हम छोड़ैवला नहि छियै आइ। बाप रे, एतेक भरि भरि हुनका केलाइ छै आ तब एकदमसँ ओहि केलाइमे बैठ कऽ सबटा घास हमर काटि लै छै। ठीक छै, चल, आइ तू सबके हम इलाज आइए हम करबो। आइ तोरा आइ आइ हम एही झौखड़ीमे धयने छियौ, आइ बापसँ हम तोरा भेँट करबै छियौ। आइ चल ने तू, हमहूँ रहबै आइ ओहीठिना। तोरो आरके सब साल तमाशा या खेला हम देखै छियौ। आइ घड़ीके टाइमसँ हम आइ 12 बजेसँ एहिठिना कंटिन्यू बैठल छियै। बापसँ नहि हम भेँट कर, दादाके राज समझै छी तोरा गे। गे गे के जे गे, ए एक बार अथी तोरा विचार नहि होइ छौ जे ई भरि भरि ठहुनके केलाइ छै आ तू आबि कऽ जे एना कऽ घास काटै छी? आइ भरि दिन हम कतहु नहि गेलियै एहि घास खातिर। मालिक, हम छियै। के जा? हम छियै राम खेलन। तऽ राम खेलन हमर कोनो अथी छियै, सरकार छियै? ए, एक दिन जे तोरा आरके जनमे कहै छै जाय लए हमर छोड़ा, तऽ तोरा आरके केना मुँह गए फलना के लेने छियै, चिलना के लेने छियै? आ ई तोहर बापके सम्पत्ति छौ जे ई अपन हिस्सा घास काटै छी, ओतौ काटि लेलही, एतौ काटि लेलही। मालिक, कोनिये काटै छै ने बकरी लए, हम कोनो माल जाल थोड़ी छै हमरा। तऽ माल जाल नहि छौ तऽ बकरिए छौ, तऽ तू अनकामे जेबही कि हमरेमे आबि कऽ तू सब दिन काटबही? की हेतै बाबू, कने घास काटि लेत, कोनो बकरी लए कोनो माल जाल थोड़ी छै हमरा। एकटा बकरी छै, काटि लेल की भए गेलै? मुट्ठी तऽ घास काटि लिअ। तोहर एक मुट्ठी काटलह या चारि मुट्ठी काटलह, हम तोहर ठीका लेने छियै। ई जे एना कऽ काटै छै, बीचमे केलै छै, एकर जे विचार होइ छै तोरा मनमे? कने घास तऽ काटि लिए ने। कथी लए काटलह? कथी तोहर घास लए हम की लेने छियै? घास तास ई तऽ अपना कथी लए कने घास, बेसी घास काटि लिए ने। हैं, मुँह कोगल जाता, एक के थप्पड़ बाखन घर जात वो पानि में हेतो ने डा के काल को हम आबै ले। ए, ई भरि भरि ठा हुनका क्या नहि जे छै से तो बाप बाप के इतना पुण्य छलो वा। माने कने घास तऽ काटि लिए। कनिए घास तऽ कतो पहाड़ भए गेलै, ई घास कनिए पहाड़ भए गेल। कनिए घास तऽ काटि लिए। एहिठिना तू काटली, ओहिठिना काटि लेलही, चारू भरी कऽ। ना कहाँ काटलियै, हम आइ दिएबे करलियै घास। आइ एलही तू? ए, तऽ के काटि कऽ लए गेलै? हम क्या ठीक। मुँह लगल जवाब करै छी, चिन्है छी तू हमरा? छै ना? बस ना नाम छियै हमरे। बस ना, बेसी बुझै छै अहाँके। आ कनिए ने घोसियाबऽ लगल जे कोइ बाप जे काम देलकै तऽ तोरा फटि चिन्हिया हमरा। रोपब हम रोपि देलहुँ दस दिना से। रोपि देली गै, पैसा लेने चली घर वाला के गन के देने। कहाँ देलकै पैसा? खा देलक। के ने देलको? 5 दिन के पूछी पैसा ना छौ। 5 दिन के पैसा नहीं देलखिन। तू ओकरा से से पूछी के नहीं देने। बेसी सासा नहीं कर। कहै छौ तऽ सुनै नहि किया जी, सुनै नहि किया जी तू? गै, तोरा सने बेटी पुतोह गाममे नहि छै? मारबे करै छै। मार तो गै, गोर लागतो तोरा। ए दसन काका। हैं, गोर नहि लागतो गै? ए, कथी लए मारि करै? एकदम से हँ? मजबूर क्या गई ई लोग सब हमरा। कथी भेलै? मार देलकै। मारि दे। अपने से मारि लेलही? तऽ ककरा से मारबै? एको लाज शरम नहि छौ तोरा? रे कान की खेबही छौ का? आ तब तोहर बहु एना के छिटका के हमरा लग ए, 7 बीघा जमीन छौ, हमरा सन गरीब आदमी नहि जेतो रोपै लए तऽ ठाइस ना रहि जेबही। के दिना आँय? गेलियो पैसा लै छी टुटका। पैसा लै छी तोही टा तऽ पैसा दै छी, तोही टा पैसा दै छी। आँखि देखने छी तोही टा पैसा। 4 दिना जाइ छियो तब तू एक दिन आबै छी हमरा में। अनकर बेटी पुतोह के अनकर धान बेटी दक्षिणा मारि दै छै। गरीब छै तकर की मतलब? गरीब नहीं आँय? छै, तू हमरा में कथी ले गेली? कोनो माल भैंस छै हमरा? एकटा बकरी तू छै। ये नहीं आँय? कथी ले ये हमरा तो में हम से पूछै छी। ये बौ तोहर घर नहीं छौ? हाँ, धार ना छी। हैं? धार ना छी। ये नहीं आ सने के ऐसा नहीं का, हाँ, भिड़बै। मारते मारते भिड़ी दे देह नहीं अरे भिड़ी दे, भिड़ी दे, देमा देमा, भिड़ी दे। हैं? भिड़ी ना कहै देमा, छै एकदम भिड़ ना देमा, देमा भिड़ ना। सुन। देमा भिड़ ना तू, देमा भिड़ के देमा भिड़ ना। तोहर मौगी के भिड़ मारबो ना, ना। भिड़ ना तू, देमा भिड़ ना। हैं? तू देमा भिड़ ना। देमा भिड़ ना तू। ढाकिया। मार के देखी, मार के देखी तो। हैं? मार ना तू। कहै छै मार तू। ना, मार ना, मार ना, मार ना, मार ना, हले मार ना, हले मार, मार, मार ना, मार ना। रे रे रे, की बोले, की बोले रे? जाय छौ कल बुलबा के थक जा, कल बुलबा के थक जा बची। धकियाबै छियै। कथी त तक रो ना, रो ना, रो ना तू। अरे मार, मार, रो ना तू। मार, लहा के छे मार ना, लहा के छे मार। कथी ले बुलबा के थक जाबै छी रे? कथी ले थक जाबी ले? बुढ़वा कहि छै, बूढ़ न है। बूढ़ सूढ़ छै, एक रति अथी क्या के राखबी त नहि हेतौ? कथी थक जाबै छी ले? तो कहि। भैया गो, हमरे गए बाप दादा पुरखा सब निमह गेलो तोरो। हां, निमहल ले। तोर के सब दिन के मरार छी। हां, छियै। ए गार गिरहत छी। हां, छी। ये बरियो देखार में हमर भंसिया 15 दिना रोपि देलको, हम 15 दिना कोदारि पारि देलियो। हां, से त पार ली। ए हमरा माल जाल छै। पैसा लेना चली ना रे। हां, लेना रहे त पैसा हम लेने कथी चली ना। बलन परसा जो ये रोग में मौगी के बात बाप का तू हमरा ढकिया ले। कहलियो खा ले, दलान में सुइत रहत एलिए ना, चोरी में की करैली? ई सब दिना रोज उ एक अंदर का हमर भैंस भिसकल जाइए घर में। तोरे ठिका खास का। वहो 2 दौरी काट के एक दौरी हमरो दुआर पर राख दे तब ना हमरो संतोष तना है। के कभी तब ना हुनकर बेटी पुतोह के हाथ लगबै छी तू। भैया रौ तै में लेखा जब हमरा लगल भिड़ल छौ तोरा में गो, हमरा माल जाल छै? नहि। एकटा बकरी छै हां गो। बकरी छौ एकटा। हमे गेलियै ओहि के तऽ थाल दिसन बकरी चरबेला हमरा गो। बाजार वाली रहे ना, कहलियै कि जाओ कनी काटि लेबै दस ने काका में घास बकरी ल। हाँ, एक तऽ वएह मुट्ठी एक मुट्ठी घास काटि काटलक से 1000 गारि पढ़लक हमरा बहू के। किया के आ तब पढ़बो? मारबो खेलको कहता मारबो है ने ओकर किया? बेटी पुतोह नहि हमर तोहर बहुरिया। बेटी पुतोह मुँह से कहतो एक ना एकदम से भजे छौ हमरा रसीना थैक की गो? रे। ए, हैं? सुन न किछु, सुन। की ओ सुनबै? लागल भिड़ल लोग छै तब एक लागल मुट्ठी भिड़ल? बकरिए लए काटि लेलकै तऽ ई पुरना बात धेने छी। हम घर एको पर रति एकरा एक में पानि नहि पुरना छौ। बात धेने छी। एको रति बाबू आँखिमे हे, पानि नहि छौ आब एकरा। उ जमाना नहि रहलै। एक रति भिड़बी तऽ दुई रति भिड़ जेतो। लोग बड़ी महगा छै से बात। जन करे ले तू नहि ने जाइ छी, जन करे ले हम जाइ तोरा छी। जन जन जे कर छी पैसा नहि तीरै छियै। पैसो दए के नहि भेटै छै गो। नहि अहाँ भेटै के भला छै। आदमी है रहि गेलै, केहन केहन धनी के खेत खसलै। रहि गेलै ने खसलै, हम अपन रहलो नहि देखै खसल। छियै जा ने। के रोप देलियो सब प्राणी से बुझै छी। नहि छोड़ दे, देखै छोड़ छियै दे। ने या कते बिहार छै। तू जन करेला। ये भी नहि है। तऽ बूढ़ छै, एक रति बेसिए कहि देलकै तऽ की एको भए रति गेलै? आँखि में पानि नहि छौ। रे। ए तोरा लिए हमरा गाँव कौ कोई ना छियै, मरि गेल अरे छियै। छी रे, नहि, सुन, जे- ओकर जे- उ जे- नहि ने जाइ छौ। गरीब छै तकर की जा कनि मतलब? जा, जा एक छिटा दुआर काटि पर दे, जा। बैठल रहै छै, जा कहि कनि दै छी गो जा, हम छिटा काटै काटि दे। छियौ महार पर घास तऽ हम कोन जरूरी रहै? जा, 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 काटि ले, काटि ले, जा। तोरा आ एलै तू घुमि कऽ देखी होय ने चारू दही, भर। हे, चारू कते बगल गला के हमरे छीरा। बगल ठीका छै, कते माल भैंस छै हमरा चारू बगल कतेक काटि के लऽ माल जाइ छै। जाल तू एको बेर बहु के कहली जे हमरा काका के की कहली? अपना से हमरा 1000 गाल पड़तियै, मारतियै तोरा सामने में, तू हाथ हे किया रे, लगेली? छोड़ि ने हाथ दही। लगेलियै मुँह तू रे। बुझै छै आइ काल्हि कोन शासन छै? रे, जन ब्लड जन जन प्रेशर हाथ छै लगबै एकरा छी। रे, ब्लड मरोड़ प्रेशर छलियै छै। रे। पुरना जमाना के बात ताकै छी, ककरो बहु के मारि लै छी। मरोड़ छलियै ये। तू ही एक रति सहेली ओए, नहि नहि तऽ भैया कहते कते गलती करै छै। हेरो पुरना बात गलती करै छियै। गार गिरहत छी, मारि लेलकै लेकिन नहि ने मारना चाही, हाथ नहि ने हे, छोड़ना हाथ चाही। नहि उठबै छियै हम, हम बुढ़ लेल छियै। चल तू घर चल, घर चल। लेकिन ओकर बहु छै ने तहिना बजऽ लगलै। ओकरा मे नहि काटबी घास, चल छोड़ि दे। छोड़ दे ने, लिया देने रे, काट दे ने बकरी ले नहि रे। काटऽ देबै, एखनिये कहै छियौ। करे छै केना केना देखी तऽ करे राति कऽ मारि ए, छोड़ि दे दाइ, चल ने, चल छोड़ि दे। देखै छी केना भग भग कऽ चलै चलै सब काटू। हट जा, देखै छी, छोड़ि काटि दे। कऽ मारि देब। ए छोड़ि दे ओकरा, खून खा देतै। खून कए देबौ। हे, तऽ तोहर बाप के छियौ। करे छै हट कर, तू गेलही कथी लए? चल चल चल। मारि देबौ। आइए तऽ नहि सब हम मियाँ तो ठंडा क्या देतियो, भूत मिर्गी छोड़ा देतियो तऽ कहना काटि रहिए। ले बुआ, कने एना छै बूढ़ सूढ़ से एक रति कैसे ही ले की हेतै? काटि लिए कनि भात सब। बुढ़वा ये मारलक ने, एक चाट नहि ढा देला। आँय, लो ढारऽ लगै छै, लो ढारऽ लगै छै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दुलारी। नमस्कार, हम दसन। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे आ शेयर सहित करब। आ कमेंट लिखे ले नहीं बिसरब। बिसरब नहि। जी नमस्कार। धोती झाड़ि कऽ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।